गेलैया। कतऽ गेलैया? हमरा की पता, कह के जैते त हम बसती। एनु सुनू ने, एगो बात कहै छी। कथी? सुजन भैया ना? हाँ। हाँ। से ओइला सिगरेट पी छलैया। सिगरेट? हाँ। आइए, उ तो कहियो सिगरेट उगरेट नहीं पी, कला पी छलैया? तऽ सेहे तऽ हमहूँ कहै छी, कहियो नहि पी छलै। आ कहलियै नहि तऽ अपन दुखे सुनाबऽ लगलैया। हाँ, वही छौरी दिया कहै छलैया। आइए, उ छोरी दिया कथी कहै छलक अहाँके? हमरो कहू ने, कथी कथी कहलक से? वही छौरी के चक्कर में काका के बात नहीं मानल के सुजन भैया, तऽ काका घर छोड़ के चलि गेलै। आइए, बुढ़वा भाग गेलैया? हाँ। गे माय गे, यही तहाँ सुजन के सिखैली नहीं कुछो? कहलियै। बुढ़ारी में बुढ़वा कतऽ जाके रहतै? से तऽ बुढ़बे जानती नहीं। आई एगो बात कहू, सुजन हाथ पर हाथ रख के बैठल रहते तो थोड़े ना होतै। आई एगो बात कहू, अहाँ के भैया और हम नहीं भागल रहती, आइए एतऽ रहती हम सब? तऽ ये भौजी, हम तऽ सुजन भैया के सिखैली है से भगा के लायब छौरी के। सेहे तऽ भगा के लेती तब ना होती, ओना थोड़ी होतै। हाँ, तऽ भगा देलकै ये हमरा। हम कहलियै हमर बात नहीं पतिएबा तऽ तू बड़ पछतैबा। और वो मालिक काका के पूरा गुमान झड़ जतै। हाँ ये भौजी, अहाँ जब भगली तऽ कते रह कहने ओइला। पूरा गांव में हमर नाम कटा देले छलैया। हाँ, छोड़ू, आब भगबे करतै। अहाँ ते बात विश्वास कऽ के राखू। ये ने फेरो सूजन मिलत ना तऽ फेरो चढ़ा बढ़ा देबी ओकरा। हाँ, खाय ला बनेने छियै? आ बनैले छी, चलू ना पहिले घर में। ई कोरीबा भैया एक नंबर के है। की भऽ गेलै फोन में, पता नहीं चलि रहल है ना। मौका पर सब चीज मिस्टेक होइ छै। हेलो नरसिंहा। हाँ मालिक। तो हमर आवाज सुनि रहल छै? हाँ मालिक, सुनै छियै। ठीक है, सुन, कनी ध्यान से सुन। तू अखनी छे कतऽ से पहिले कतऽ? मालिक, अभी हम भैरवा वाला फैक्ट्री में छियै, कहू। देख, तो जहाँ रह, बल्कि फैक्ट्री में ताला मारे पर छू, ताला मारि दे आ जे भी साधन से हो, प्लेन से होई, जैसे होई, बस रिजर्व करे पड़े, जे अवस्था में होई, तोरा बहुत जल्दी एहिठाम आबऽ के छौ। मालिक, की बात भेल से कहू ना, कोनो लफड़ा? वो सब फोन पर ही बात होतो, तो प्रत्यक्ष हमरा लगन या, तकर बादे तोरा जरे बात करब। होतै मालिक, हम अभिये चलि अबै छियै, अहाँ टेंशन नहि लिअ, हम अभिये प्लेन पकड़ि के चलि अबै छियै। देख, तो चुपचाप आबि के पहिले हमरा से भेट, तकर बाद की करऽ पड़तै, केना करऽ पड़तै, हम योजना बनायब। बुझि गेलै? रखियौ। अच्छा, ठीक छै। सार कहाँ के हमरे आम खा के हमरे टेटर देखबै छै। ठीक छै, आब देख समय कनि छोड़ा के आबत दही। जी अत्याचारी होन मतार केना बोला लेल के नानी गाम पर छले त कते चिकन खेला में लगी छलै। देखी ने, जार खत्म भ गेल, दूध में फेरो चाहिए। गे गे आशा। हां गे। चल अली तुम ना नानी होय से? हां गे, चल अली, अखिन त आइल छी, आब घर जेबी तब ना। आइ गे, तू ओइ दिन हमरा केहन काम में रह फंसा देले। कथी भेलो? कुछो कहलकू हा? कुछो कुछो केना नहीं कहते, हमरा बहुते डर लगे, तू कोन काम हमरा कहले करे लागी से। तो कुछो कहलकू हा त नहीं? हम ओकरा खाली दऽ देली, भऽ गेलू। तऽ भऽ गेलै काम, भऽ गेली तऽ भऽ गेलै। आब हमरा नहीं कहिए ई सब कोनो दिन। हमरा तऽ कते डर रहे भागो भऽ गेल तोरा। हम घरे रही खोज जगह, तू घरे नहीं रह, तोर मम्मी कह बोलू नानी गाम गेली ग। ई छुट्टी छलै तऽ चल गेल छलियै नानी गाम, ओहि दुआरे तोरा कहलू चिट्ठी दऽ दही ग। आइ गे नी सुनते के बात कहै छियौ, उ दुनू बियाह करतै? गे हमरा की था, आब उ दुनू जाने आ बियाह करे नहीं करे। आइ गे, तब तू बीच में झूठे के कला छे पड़ल? गे कथी कहे, हमरा रसीली दीदी के मुंह देख हमरा माया लाग जाय हवा। तोरा तो ओने माया लगैत रही भागो। कते खेखना लगैत रही, ताहि दुआरे। तऽ ले, तऽ हम जाइ छियौ। तो जो ना। हाँ। जो जो, हम तो तोरा सबके फेला में हम नहीं पड़बो, जो। ठीक ले। तू कने हमरा संगे आ पहिले नहीं आ। देख ये हम तोरा कैला बजेली वैसे बुझा नहीं, ई बात रसीली तक नहीं पहुंचे। चुपचाप शांत से पहले बैठ, हमको अच्छे से। मालिक कोनो बात बीच में भऽ गेल की? अरे बात के बात छोड़ दे, बात की भेल नहीं भेल से तो हम बुझ रहल छी। देख अब बात इंतजार करे के टाइम नहीं रह गेल, अब बात रह गेल वार पार के। मालूम भेलौ किछु? रसीली फोन कैले छलै ओहि छौड़ा के। मालिक उ सीताराम के बेटा, उ साला पिल्ला, ओकरा ओते हिम्मत रे, ओकरा बाप के ओते मारलिए से भूल गेली बुझाए है, बुझाए है एकरो व्यवस्था करही पड़ती हमरा। नहीं तू आवेश में नहीं आ, पहले सुन के प्रयास कर। मालिक सुन के तो बातें छोड़ियो, जब ओकर नाम सुने छी ना हम की कहू। पहिल बात ओकर बाप जे छै ओहि दिन के मारि से डर से घर से निकाला। आब उ लड़का जाकऽ बीच में से गुल खेलाबऽ चाहिए, उ हमरा इज्जत पर सोझे बुझाइ छै पानी हरा देलकै। काल्हि खन बात भेल, उ रसीली ओहि छौड़ा के फोन केले 2 बजे मंदिर में मिलक लेल। आब तोरा एहन चाल चले के हौ कि सार कहै छै जे साँपो मरि जाए आ फुओ नहीं ओकर रहा, से रास्ता तोरा अपनाबे के हौ। कहू ना मालिक, सांप के रास्ता से हटा दिए कि खत्मे कर दिए? बस आब तोरा एकटा बात करे के छौ, न रहे बांस न बाजे बांसुरी, बस। मालिक खत्म तो हम कह देव, लेकिन एकर असर? रे केहन असर? पाई के अगाड़ी में केहनो केहनो असर तो लागि जाइ छै, सबसे ऊपर पाई छै। कथी बतियाइ है बाबू? एक बेर ओकरा बजैने छलै तऽ बड़ नीकसँ बाजि लेलकै हमरा बियाह दिया, आब कैला बजेलकै? एहिसँ तऽ किछु सुनेबो नहि करै। हमरा तऽ शंका लगै है जरूरे कोनो बात है, बाबूके कोनो समस्या रहै है तब ओकरा बजबै है, ओना थोड़ा केना केकरो बजेतै। हाँ मालिक, पैसा के भूख सबसे बड़का भूख। हमरा बाबूके बात पर शंका लगे, जरूरे कोनो गुल खिलाइत होतै तब ने एना बात करी है, ने मोबाइलमे छुअ दै है, ने ओकरासँ बतियाइ दै है, ने मिलऽ दै है। टाइम बाबूके बात बड़ कऽ लेलियै, बेसी बात मानि लै छी ने ताहि दुआरे आब हम ककरो बात नहि सुनबै, जेना ने तेना हमरा सुजन जरे बतियाही पड़तै। आब जे करऽ पड़ै हमरा ओहिके लागि हम तैयार छी, बतियेबी तऽ बतियेबी। दिया गई ककरो देखबो नहि करै छी, केना कऽ कही हम आशा के कि हमरा मोबाइल दे कनिका। वाह ये कोई के हे भगवान रास्ता तय कर देलकै, ये कोई के सता में दू कोई अभी आगे तो अपना नानी में गेल रही तो कोई कोई रहे घुमा गया। हमरा नानी गाम पर घुमा वाला कौन है? गे रुक ने गे, तोरा सबसे काम छली हमरा सुनना हमर काम कर देने। दीदी गोर लग छल रहे तोहर, हम आब एकोटा काम नहीं गे करबो। गे गे हम तोरा दुनू कोई के हे हमरा गोर नहीं लाग, हम नहीं करबौ। गे बात बुझना ओते जोर से नहीं बजना। हे एके बेर हम तो आस के गोर लग छी, हमर एकेटा बात मान दीदी। गे हम तोहर काम नहीं करबो, हमर मम्मी देखैत रही त मारत रही, एते जाठार में के मार खैतु तोरा लागी? तोहर माय नहीं जनतु गे, गोर लग छी गे आशा गे, तू ही एगो हमर रास्ता से हमर काम कर देना गे। कथी भेलो दीदी के? गे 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 हे कनिका तो पर मोबाइल आनि देना के एक बेर, आइ के बाद हम तोरा सबके अपना बीच में नहीं लेबो। एक बेर हमर ई काम कर देबी ने तो तोरा वजह से हमर जिंदगी सब बढ़ जते गे, कर देने गे दुनू ये कोई के। कथी कहियो दीदी, एक बेर बात सुनी ने पहिने तू। ओकर बात बुझ गेले हमर मम्मी, अब हमरा तोरा चक्कर में मोबाइलो नहीं देख दे का। हैं ई सब कथी करैया? गे चोराइए के मोबाइल आनि देना गे, हमरा हमर बात मान जो ने, एकेटा बात मान जो। बुझाया हमर बाबू जकरा से हम कहने चली बियाह करा दिए नहीं तेकरा से नहीं कराबी, दोसर जगह बियाह बुझाई फिक्स कराबी। हमर बाबू के लक्षण करन से ओहने लगी गे, मान जो ने गे, गोर लग छु गे। गे आशा जब ओते जिद करबे करी तहन थे ने मोबाइल किनका ज्ञान देना गे तू एगो लड़की छै काल्हि के दिन तोरो पर कोनो दुख हेतौ तकलीफ हेतौ तऽ हम तोहर साथ देबो मान जो न गई ठीक है तू रुक हम ला के आबै छियै हाँ हाँ जो लागल तू रुक हे जल्दी लऽ के हे दीदी आ गई गई तोरा लग नहीं हो मोबाइल नहीं कि हम मोबाइल नहीं रखी छियै धीरे धीरे बाज न ओते जोर से पीला बजे छै कोई सुन लेते नहीं कहाँ के हुई से तोरा नहीं पता हो अभिता के जमाना में दीवारों के कान हो भी है हम जाइ छी रुक ना तू चल जेबही नहीं तो मोबाइल लऽ कने अथी के अइहे ना ना ओना तोरा नहीं पता हमर कते दुश्मन सब है ने अइहे खा रहा और कोई अब दीदी के यहाँ लगे हम केना केना के मोबाइल चला के लेलु मोबाइल आन देली हाथो कते थरथराइ ही ओकर ए एकर मतलब वही छौड़ी के मोबाइल जरिए गप करैया गे जल्दी कर ना अता ना अता ना तू आना गया ना चल चलिए।